नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू में मुख्य समाचार। स्वाधीन मधेश जन अभियान द्वारा शनि दिन जनकपुर धाम में जंजीर सहित प्रदर्शन। मांग पूरा नहीं होबऽ धरि घर नहीं घुरबाक लघुवित्त आ मीटर ब्याज पीड़ित के चेतावनी। भारत संघ के सीमा जोड़ल क्षेत्र में राष्ट्रीय झंडा राखबाक सुनसरी जिला प्रशासन कार्यालय के निर्णय। त्रिदेशीय T20 series अंतर्गत शनि दिनक खेल में नेपालक जीत, नीदरलैंड्स 6 विकेट से पराजित। साफ अंडर 16 महिला फुटबॉल चैंपियनशिप अंतर्गत शनि दिनक खेल में नेपाल पराजित, बांग्लादेश जीतल। काठमांडू के पैराडाइज मेन पावर अब अपने जनकपुर धाम में वैदेशिक रोजगार के लेल संपूर्ण काज करे वाला सऊदी, कतार, दुबई, मलेशिया, कुवैत लगायत संपूर्ण देश सब में गारंटी के साथ पठावे वाला, अपने के कहल बमोजिम के सैलरी में गारंटी के साथ विदेश पठावे वाला एकमात्र भरोसगर कंपनी अब अपने जनकपुर धाम में पैराडाइज मेन पावर। आप विदेश जाए के लेल करावे वाला संपूर्ण काज सब के लेल काठमांडू नहीं जाए पड़त, अपने जनकपुर धाम में आबि गेल पैराडाइज मेन पावर। जाइके लागि जे आम पब्लिक सबके काठमाडौँ जाकऽ घंटों लाइनमे लागऽ पड़ै छलै इंटरव्यूके लागि और 10-15 हजार रुपैयो खर्चा होइ छलै। आब ओ काठमाडौँ नहि जाय पड़तै, मेन पावर अपने सबके जनकपुरके भवनपुरा चौकमे आबि गेलै। एहि पैराडाइज मेन पावरमे इंटरव्यू सहितके एकदम गारंटीके साथमे विदेश पठाबऽके काम भऽ रहल है। विस्तृत जानकारी के लेल संपर्क करी paradise international private limited, branch office Janakpur Dham, Bhramarpura Chowk, परिक्रमा सड़क। कॉन्टैक्ट 98 011 25 430, ISO 9001 2000 certified. Police कैला आयल छलैया, ओकरा पकड़ि के लगेलैया। एहनो कतौ भेलैया, करते कोई आ भरते कोई। की भेलै पप्पा? मोहना के पुलिस पकड़ि के लऽ गेलैया। कहै छलैया जे ओकरे मोबाइल प्रयोग भेल छै, जे अपन नाम के सिम दोसर साथी के देने छलै। एकरे कहै छै जे खेत खाय गदहा आ मारि खाय जोलहा। हाँ पप्पा, ठीके कहलियै, समय में सचेत भऽ जाय, नहीं अपन सिम दोसर के दी, नहीं दोसर के सिम प्रयोग करी। केकर सिम कार्ड अपने चलाबि रहल छी से बुझऽ के है तऽ *922# डायल कऽ कऽ बुझऽ सकै छी। ए। ई तऽ हमरा बुझल है, अपने नाम के सिम कार्ड प्रयोग करे के चाही, न तऽ कखनो झमेला में पड़ सके छियै। यदि सिम अपना नाम पर नहीं है तो नेपाल टेलीकॉम में जाकर अपना नाम पर दर्ता करा सकै छी आ ई प्रीपेड के हक में मात्रे लागू अछि। से हुब्बा नहीं है, नागरिकता लऽ कऽ नेपाल टेलीकॉम में जते अपन नाम से सिम कार्ड निकालि लेते। अपना नाम के सिम कार्ड प्रयोग करू आ दूसरों के सलाह दियौ। नेपाल टेलीकॉम, राष्ट्रको संचार। अब समाचार विस्तार में। स्वाधीन मधेश जन अभियान के अगुवाई में शनि दिन जंजीर सहित प्रदर्शन कयल गेल छै। शून्य भेदभाव आ समतामूलक समाज स्थापना के लेल कहैत जन अभियान शुक्र दिन से आंदोलन शुरू केने छै। आंदोलन के दोसर दिन शनि के जन अभियान में आबद्ध अभियानी सब जनकपुर धाम में हाथ में जंजीर बान्हि कऽ प्रदर्शन केने छै। ओ सब किसान कार्ड आ राशन कार्ड के व्यवस्था कयल जेबाक, पूर्ण समानुपातिक निर्वाचन प्रणाली बनाओल जेबाक, स्थानीय तह के निर्वाचन निर्दलीय कयल जेबाक, प्रदेशक संख्या घटा कऽ 3टा में कायम कयल जेबाक, 77 जिला के घटा कऽ 51 टा में राखल जेबाक, मधेशक सब शहर बाजार में शहीद के प्रतिमा आ शहीद पार्क स्थापना कयल जेबाक, विदेश पलायन भेल युवा सबके स्वदेशी में रोजगारी के व्यवस्था कयल जेबाक, 65 वर्ष पूरा कयने नेता सबके प्रत्यक्ष राजनीति करऽसँ प्रतिबंध लगाओल जेबाक, 2048 सालसँ अखन धरि के संपूर्ण नेता तथा कर्मचारी के संपत्ति के छानबीन कयल जेबाक लगायत के ओ सब मांग केने छै। में जे छै जे गरीब समुदाय सब छै या दलित समुदाय सब छै या मुस्लिम समुदाय सब छै, इनका सबके ना तऽ सदनमे पहुँच छै, ने तऽ ओकरा सबके समाजमे इज्जत छै, ने समाजमे प्रतिष्ठा छै। ताहि दुआरे स्वाधीन मधेश जन अभियान की कहि रहल छै कि जिसकी जितनी आबादी उसकी उतनी भागीदारी, जातीय जनसंख्या के आधार पर सदन में प्रतिनिधित्व होना चाही, है ना। ओकरा बादमे स्वाधीन मधेश जन अभियान के दोसर मांग छै कि स्थानीय तहमे निर्दलीय व्यवस्था होबक चाही, स्थानीय तहमे जनताके मेयर होबक चाही, स्थानीय तहमे जनताके वडा अध्यक्ष होबक चाही। पार्टीके वडा अध्यक्ष और पार्टीके मेयरके कोई जरूरत नहीं छै। ताहि दुआरे हमरा सबके मांग छै स्वाधीन मधेश जन अभियानके कि जनताके मेयर और जनता के वड़ा अध्यक्ष होना चाही। तहिना ओसब भूमिहीन सबके अनिवार्य 10 धुर जमीन सहित घर निर्माण कऽ देल जेबाक, सड़क के लेल जमीन अधिग्रहण करैत काल मुआवजा देल जेबाक लगायत सेहो मांग राखने छै। काठमाडौँ केंद्रित दोसर चरण के आंदोलन में रहल लघुवित्त तथा मीटर ब्याज पीड़ित सब अपन समस्या समाधान नहि होबय धरि घर नहि घुरबाक चेतावनी देने छै। ओ सब लघुवित्त तत्काल खारिज कर सेहो सरकार के दबाव देने छै। दोसर चरण के आंदोलन अंतर्गत काठमाडौँ के खुला चौर में आश्रय ल क बैसल ओ सब लघुवित्त संस्था सबके ऋण नहि तीरऽवला जिकिर समेत कयलक अछि। अपन संतान के समेत दुख देलासँ लघुवित्त संस्था सब सरकार द्वारा तत्काल खारिज कयल जेबाक गोरखा कुरिन्टार के कमला मगर बतौलनि। शनिदिन काठमाडौँ के जय बागेश्वरी में सामूहिक रूप में बैसैत आयल ओ सब अपना सबके बास उठेबाक एहन संस्था नहि चाही सेहो बतौलक अछि। हामी आमा बाउलाई त फसा फसा मेरो छोराछोरीहरूलाई, मेरो नाता नातिनीहरूलाई, मेरो छिमेकीको छोराछोरीहरूलाई चाहिँ नफस भन्नु चाहन्छु। यो लघुवित्तीय हामी एक रुपियाँ पैसा तिर्नेवाला छैन। यो शोषण, यो डाका, यो चोर, यो लुटेरा, यो झोले हामीलाई चाहिँदैनौँ र मेरो छोराछोरीलाई पनि भोलि पर्सि गएर यो दोसर पीड़ित अछाम के अगस्त अधिकारी अपना सबके मांग पूरा नहि भऽ कऽ घर घुर सकबाक अवस्था नहि रहल प्रतिक्रिया देने छै। लगाइएको सामूहिक ऋण मिनागर, तेस्रो माग आम गरिब किसानहरूलाई निःशुल्क ऋण प्रदान गर भनेका छौँ। किनभने विश्व ब्याङ्कले नेपाललाई गरिबी निवारण गर्नको लागि वार्षिक 50 पैसामा ब्याज दिन्छ। मागहरू पुरा नहुन्जेलसम्म हामी घर फर्कनेवाला छैनौँ। Do and die हाम्रो त्यही नीति लिएका छौँ, गर या मर। पीड़ित सब लघुवित्त संस्था सब घर में बैसऽ नहि देला बाद अपना सब बाध्य भऽ कऽ दोसर बेर सेहो आंदोलन के लेल काठमाडौँ आबऽ पड़ल उपराग कयलक अछि। कंचनपुर के अमर नेपाली गाम में बैसऽवला लघुवित्त संस्था सब बैसऽ नहि देलासँ अपना सब समेत घर छोड़ि कऽ एतय आयल बतौलक अछि। हामी कति दिदीबहिनीहरू त बाटामै कोही फेन्टु भएको छ, कसैको खुट्टामा मतलब कि खुट्टै शून्य अवस्था छ, एकदमै कस्तो कस्तो बिजोग भएर आएछन्। पैदल यात्रा लगभग लगभग 150 किलोमिटर पैदल यात्रा गरेर आएछन्। दिदीबहिनी त्यत्तिकै घर जान त सक्दैन नि त, घर गयो भने उहाँहरूको चाहिँ बस्ने अवस्थै छैन। लघुवित्तीय कर्मचारीहरू झन् फेरि दबाउँछन्। उहाँ उस्तै पनि गाई भैँसी खोलिदिने, सुन चाँदी खोलेर के नाना थरी मतलब कि कस्ता कस्ता काम गर भन्ने लघुवित्तीय कर्मचारीहरू अब यत्रो आन्दोलन गरेर घर फर्केपछि उहाँहरूलाई राख्छन् र भने उहाँहरूले राख्दैनन् त, उहाँहरूले झन् च्याप्छन् उहाँहरूलाई। तहिना मीटर ब्याज पीड़ित सब सेहो अपना सबके मांग सम्बोधन कर सरकार चाँखि नहि देखौने उपराग कयलक अछि। मीटर ब्याज पीड़ित संघर्ष समिति के प्रवक्ता निर्ग नवीन पीड़ित के समस्या समाधान के लेल सरकार संग वार्ता जारी रहल आ आंदोलन के कार्यक्रम के सेहो निरंतरता दऽ रहल बतौलनि। हामीले लिएका छौँ। सरकारसँग वार्ता, हिजोको वार्ता अलिक सकारात्मक छ। आज होमवर्कमा जुटेका छौँ। हाम्रो वार्ता टोली र सरकारी वार्ता टोली होमवर्कमा छ। आजै फेरि वार्ता गर्ने र त्यसबाट परिणाम निकाल्न हामी लाग्ने भन्ने छ। अब सरकारी वार्ता टोलीले कतिको तयारी गरेको छ त्यो पछि थाहा हुन्छ। मीटर ब्याज पीड़ित सब बीतल माघ 16 गते से मीटर ब्याज विरुद्ध के न्याय मार्च झापा के काकड़भिटा से निकालने छल। एखनो अपन सबके मांग संबोधन कर सरकार गंभीर नहि भेल कहैत संघर्ष समिति के प्रवक्ता नवीन आक्रोश व्यक्त कयने छलथि। जिला प्रशासन कार्यालय सुनसरी भारत संघ के सीमा जुड़ल गेल भूभाग में राष्ट्रीय झंडा राख के निर्णय कयने छै। जिला सुरक्षा समिति के निर्णय बमोजिम भारत संघ सीमा जुड़ल सुनसरी के 62 किलोमीटर क्षेत्र में राष्ट्रीय झंडा राखल जायत। कोसी बैरेज लग के भंटाभारी तिनकोने क्षेत्र से औपचारिक रूप में शुरुआत कयल गेल अभियान के नाका के सब क्षेत्र में क्रमशः आगा बढ़ाओल जेबाक सुनसरी प्रशासन जानकारी देलक अछि। नेपाली भूमि केओ अलगे से चिन्हल जा सकबाक उद्देश्य के साथ सीमा में राष्ट्रीय झंडा राखबाक निर्णय कयल गेल सुनसरी के प्रमुख जिला अधिकारी जय नारायण आचार्य बतौलनि। आचार्य भारत संग सीमा जुड़ल गेल सुनसरी देश के 62 किलोमीटर नाका क्षेत्र के हरेक पॉइंट बीओपी सहित के सुरक्षा निकाय के पोस्ट आ खुला रूप में रहल हरेक नाका में राष्ट्रीय झंडा राखल जेबाक बतौलनि। सीमा क्षेत्रमा हामीले कतै पनि हाम्रो झन्डाहरू देख्दैनौँ। नेपाल प्रवेश गर्दै कोही मान्छेले कहाँनिर नेपाल हो भन्ने पनि थाहा नपाउने अवस्था देखिएको थियो। हामीले पहिला लामो समय दिन भन्सार पनि छ, चेकपोस्टहरू पनि छन्, तथापि नेपाल छिर्ने ठाउँ अथवा छिर्ने भन्दाखेरि अनुभूति के गर्ने भन्दा त्यही नदीदेखि हामीले एउटा सुरुवात गऱ्यौँ। यो अभियानकै रूपमा हामीले हाम्रो हरेक ठाउँमा पहिचान, हाम्रो मुलुक छिर्दैछौँ अथवा मुलुक यहाँबाट सुरु भयो नेपाल भन्ने कुरो राख्ने अभियानकै रूपमा हामीले आज सुरु गऱ्यौँ। जिल्लामा रहेका सबै क्षेत्रहरूमा जहाँ जहाँनिर इन्ट्री पोइन्टहरू छ, जहाँ जहाँनिर हाम्रो एपिएफको पोस्टहरू छ, चेक पोइन्ट छ, नाकाहरू छन्, जहाँ प्रवेश गर्ने नाका सबै ठाउँमा हामी अभियानकै रूपमा सञ्चालन गर्छौँ। हामीले माथिसम्म पनि हाम्रो प्रयोग गरिसकेका छौँ। नाका में राष्ट्रिय झंडा अभियान आगा बढ़ौने सुनसरी प्रशासन 10 गज्जा क्षेत्र में भारतीय सुरक्षाकर्मी नेपाली भूमि दिस बनौने किछु सुरक्षा पोस्ट समेत हटाओल गेल जनौलक अछि। नाका के समस्या स्थानीय के उपराग के विषय में द्विदेशीय सुरक्षा बैठक में बात उठेबाक समेत जनौलक अछि। नाका क्षेत्र में भारतीय पक्ष एहिसँ पहिनेसँ अपन क्षेत्र लक्षित करबाक आ अपन देश के उपस्थिति दर्शावला क्रियाकलाप करैत आबि रहल छै। नेपाल देश के सुनसरी के भूभाग में राष्ट्रिय झंडा अभियान सुनसरी प्रशासन के पहिल कदम रहल छै, जाहि के स्थानीयवासी सेहो स्वागत क रहल छै। जनकपुर धाम में मैथिली साहित्य समाज करैत आयल मासिक कवि गोष्ठी के 10 वर्ष पूरा भेल छै। मासिक कवि गोष्ठी कार्यक्रम 10 वर्ष पूरा केने अवसर में शनि दिन मैथिली साहित्य समाज वार्षिक उत्सव सेहो मनौने छै। 10म वार्षिक उत्सव आ 121म कवि गोष्ठी में आइसीओ कवि सब विभिन्न विषय पर कविता वाचन केने छल। नाम चारि एक ही देवता संरक्षित, पूर्व दिशे अखिलेश्वर नाथ, पश्चिम में गंगुलेश्वर नाथ, उत्तर दिशे विश्वम्भर नाथ आ दक्षिण में मुक्तिनाथ। डीह डाबर पोखरि झाखरि आ सुंदर वन सँ शोभनीय, जतऽ कोनो जाति पाति धनिक आ गरीब बीच भेद नहि होइन से गाम हमर, सुंदर भाव मनोरम सँ जगभरि अछि विख्यात। समाज हरेक महीना के तेसर शनि दिन कवि गोष्ठी करैत आबि रहल छै। मासिक कवि गोष्ठी के संयोजन करैत आबि रहल कवि काशीकांत झा रसिक कवि गोष्ठी के अपना निरंतरता दैत रहबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि। साहित्य समाज के बैनर तले करीब 10 वर्ष आइ हमरा सबके पूरा भऽ कऽ आइ 11म वर्षमे हमसब प्रवेश करऽ जा रहल छी। हमरा सबके कवि गोष्ठीके 10म वार्षिकोत्सव अइ आ अहिना हमसब प्रत्येक मासक तेसर शनिके ई कवि गोष्ठी करैत रहै छी आओर विभिन्न ठाम पर करैत अयलहुँ हँ, जाहिमे आइ हमसब नेपाल बार एसोसिएशनके सभा हॉलमे छी। आओर आइ हमरा सबके कनिक विशिष्ट कार्यक्रम अइ जे चूँकि 10म वार्षिकोत्सव छै तैँ हमरा सबके आइ हमर अध्यक्ष छथि डॉक्टर अयोध्यानाथ चौधरी जी आओर आजुक हमर जे प्रमुख अतिथि छथि जे डॉक्टर सुरेंद्र कुमार यादव जे पूर्व स्वास्थ्य राज्य मंत्री छलाह। आ एवं प्रकारेण ई कवि गोष्ठी हमसब मासिक महीने महीने करिते रहै छी आओर जाबत तक जियब ई कवि गोष्ठी करैत रहब। वार्षिक उत्सव समारोह में पूर्व केंद्रीय राज्य मंत्री डॉक्टर सुरेंद्र यादव, समाज के अध्यक्ष तथा साहित्यकार अयोध्यानाथ चौधरी, साहित्यकार रोशन जनकपुरी, कृष्ण दीक्षित, दीपक झा गुड्डू, देवीकांत मिश्र, अधिवक्ता श्याम मिश्र, अभिष्ट नारायण झा, किरण झा रश्मि, मनोज परमेश, सुवीक्षा शाह, भारती झा लगायत के सहभागिता रहल छल। मासिक कवि गोष्ठी नव कवि के सेहो जन्माबैत आबि रहल छै। जनकपुर धाम में 2070 साल फागुन 17 गते से हरेक मास कवि गोष्ठी होइत आबि रहल छै। जनकपुर धाम के उपमेयर किशोरी शाह सहकारी के सदस्य तथा ऋणी सबके लगानी डूबऽ नहि देबाक दिस सबके सचेत बनब आवश्यक रहल बतौलनि अछि। शनि दिन जनकपुर धाम स्थित भगवान बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेड के 11म साधारण सभा में उपमेयर शाह एना बतौलनि। ओ गरीब तथा विपन्न सब परिश्रम क कऽ जमा कयने पूंजी के संरक्षण केनाइ के अपन दायित्व बना कऽ क्षेत्र विस्तार दिस केंद्रित होनाइ आवश्यक रहल सेहो बतौलनि। 25 वार्ड में अहाँ अगर समूह तैयार करै छी, उनकर पुरस्कार के सेहो व्यवस्था रखियौ, उनका खाजा के जे पारिश्रमिक है छै नहीं पूरा देबै तऽ नॉमिनल उनका दियौ, जे घर में फालतू में बैस के रहै छै उनका सबके काज करऽ में सुविधा असुविधा नहीं होय आ उ सहृदय स्वेच्छा से अहाँ सबके संस्था के सहयोग में उतरैत। क्रम में संस्था के कोषाध्यक्ष राम कृपाल शाह आर्थिक प्रतिवेदन प्रस्तुत केने छलथि। ओ संस्था में 368 कुल सदस्य संख्या रहल में 151 गोटे ऋणी रहल जानकारी देलनि। संस्था में 2,26,86,022 रुपया बचत रहल में 1,97,20,414 रुपया ऋण बाजार में लगानी कयल गेल जानकारी देल गेल छल। साधारण सभा में संस्था अध्यक्ष सुजीत कुमार झा, उपाध्यक्ष राम प्रकाश शाह, सचिव विजय नारायण ठाकुर, सदस्य प्रमोद कुमार अग्रवाल लगायत के उपस्थिति रहल छल। आब व्यावसायिक विश्राम, विश्राम बाद बाकी समाचार लके आब। दादा बाहिर भाइरस छ। नडराउ, मात्र पम्प रब छु गर्देऊ भाइरसलाई। पम्प रब छु? हो, लाइफ बोय ह्यान्ड वाशले मार्छ 99.9% भाइरसेस। त्यसैले पम्प रब छु संसारकै number 1 selling germ protection soap brand. मेरो ग्लो हो मेरो पावर, यसैले म गर्छु मेरो ग्लोको पावर अप हरेक दिन नयाँ लक्सको साथ। ज्यास्मिनको सुगन्ध र बदामको तेलयुक्त चम्किलो त्वचाको लागि Lux. Uncle, shopping list. Results आयो रे, अब के पढ्छौ? डाक्टर भन्छु, बेस्ट कलेजेसमा एप्लाई गरेकी छु। सबै कलेज उस्तै होइनन् र? हेयर ओइल पनि त सबै उस्तै देखिन्छन् नि। त्यही पनि तपाईले मलाई बेस्ट नै दिनुभयो नि। म पनि आफ्नो लागि बेस्ट नै रोज्न चाहन्छु। प्यारासुट एडभान्स्ड बेस्ट रोज्नेहरूका लागि यो 3 तहसम्म गई कपाललाई बनाउँछ भित्रैबाट बलियो, चम्किलो र सुन्दर। प्यारासुट एडभान्स्ड मेरो लागि बेस्ट। एक्जामको प्रिपेरेसन गरेर होला भने त केही सम्झ यार, यसलाई केही कुरै सुन्दैन मेरो। काका एक्जामको प्रिपरेसन रिल्याक्स, मैले लास्ट विक नै भायानेटको भाया सिक्योर राखिसके। ए अब चाहिँ यसले पढ्ला जस्तो छ है। भायानेटको भाया सिक्योर राख्नुहोस् अनि बच्चाहरूलाई उमेर अनुकूल चिजहरू मात्र हेर्न दिन र पढाइमा बाधा हुने चिज रोकेर तपाईको समय तालिका अनुसार इन्टरनेट चलाउन मद्दत पाउनुहोस् र सुरक्षित अनलाइन पेमेन्टको अप्सन पनि। भायानेट, अब सबै कनेक्टेड। तपाईँको फेभरेट सनसिल्क स्याम्पू अब भयो अझै राम्रो। यसमा छ भाइटामिन्स, ओइल्स अनि प्रोटिनको एक्टिभ मिक्स, जसले दिन्छ तपाईँलाई शाइनी, घना अनि सुन्दर कपाल। सुपर कपाल हरेक बार नयाँ सनसिल्क एक्टिभ मिक्स को साथ। एहन स्टाइल के लेल त मजबूत केस चाही। हमर केस के सब दिन उहे कहानी। केस मजबूत करेला तेल सेहो लगबै छी, लेकिन कोनो परिणाम नहीं छै। मजबूत केस के लेल मात्र तेल नहीं, ओकरा चाहिए असली केस तेल, डाबर आंवला केस तेल। आंवला के शक्ति के साथ एंटीऑक्सीडेंट आ ओमेगा 3 जे दै छै बाकी तेल के तुलना में 2 गुना मजबूत केस। जब केस हैत मजबूत तब लागब आरो सुंदर। असली आंवला डाबर आंवला। टाढाबाट त अनुहार स्पटलेस ग्लोइङ देख्न सजिलो छ, तर नजिकबाट अनुहारमा डार्क स्पट्स र डार्क सर्कल्सहरू देखिहाल्छ। Pond's bright beauty pro vitamin B3A plus formula घटाउँछ डार्क स्पट्स र डार्क सर्कल्सहरू र दिन्छ स्पटलेस ग्लो। पाउनुहोस् स्पटलेस ग्लो नजिकबाट पनि। Pond's bright beauty. इमान्दारिताको साथ मेहनत गरेपछि फल त पक्कै पाइन्छ। इमान्दारितासँगै सफल हुनको लागि साथ चाहिन्छ। म मेरो व्यवसायमा सफल हुनुमा मलाई नेपाल टेलिकमको बलियो साथ छ। हाम्रा देशभर रहेका कार्यालयहरूमा सहज रूपमा सम्पर्क गर्नको लागि नेपाल टेलिकमको 4G लगायत लिज लाइन इन्टरनेट र 6G सेवाले ठुलो सहयोग पुर्याएको छ। नेपाल टेलिकम, राष्ट्रको सञ्चार। 40-45 वर्ष सेवा दैत आबि रहल जनकपुर धाम के सबसे पुरान होटल रघुपति मिष्ठान भंडार तीर्थालु सबके मनपसंद शुद्ध शाकाहारी होटल संचालन में लौलक अछि। एहिठाम व्यापार कम आ सेवा भाव बेसी भावना के साथ होटल संचालन में आयल अछि। अनेक तरहक मिठाई सबसँ सजल एवं पवित्र भोजन के साथ नया एवं आधुनिक रूप में सेवा के लेल आतुर। अहिक शहर जनकपुर धाम में रघुपति मिष्ठान भंडार, जानकी मंदिर के उत्तरवारी गेट के सामने, जानकी चौक, जनकपुर धाम। प्रोपराइटर संतोष शाह। मोबाइल 98 440 25 877 98 196 68 750। कथी गौरी है एहन पलंगड़ी के केहन है तोशक छोटे है केना केना तोशक देने है ये एते बढ़िया पलंगड़ी देलिए तोशक केहन देलिए या जहाँ भी खोजली तो यहने मिले। से अहाँ के मालूम नहीं है मिल एरिया में ताज रुई सेंटर में पलंग के नापी अनुसार पर गद्दा सब भेटी। ताज रुई सेंटर में जाकर हम दोसर बनवा के अभी लेने आबै छी। इहे से ताज रुई सेंटर गुणस्तरीय रुइया सँ बनाओल गेल तोशक, सिरक, गद्दा, मैट्रेस तथा सिंगल रुइया सँ बनाओल गेल तकिया खरीद कर सालों साल आराम करू। पलंग के नाप अनुसार पाइपिंग गद्दा वारंटी के साथ बनाओल जाइत अछि। ताज रुई सेंटर से हाथ के हाथ बना के हम ला देली अपने के। बहुत बढ़िया गद्दा हवा। ताज रुई सेंटर, सीरक भंडार, मिल्स एरिया। काठमांडू के पैराडाइज मेन पावर अब अपने जनकपुर धाम में वैदेशिक रोजगार के लेल संपूर्ण काज करे वाला Saudi, Qatar, Dubai, Malaysia, Kuwait लगायत संपूर्ण देश सब में गारंटी के साथ पठावे वाला, अपने के कहल बमोजिम के सैलरी में गारंटी के साथ विदेश पठावे वाला एकमात्र भरोसगर कंपनी अब अपने जनकपुर धाम में पैराडाइज मेन पावर। आप विदेश जाए के लेल करावे वाला संपूर्ण काज सब के लेल काठमांडू नहीं जाए पड़त, अपने जनकपुर धाम में आबि गेल पैराडाइज मेन पावर। जाए के लागि जे आम पब्लिक सबके काठमाडौँ जाकर घंटों लाइन में लागे पड़े छलै इंटरव्यू के लागि और 10-15 हजार रुपयो खर्चा होइ छलै। आब ओ काठमाडौँ नहीं जाए पड़तै। मेन पावर अपने सबके जनकपुर के भवनपुरा में आबि गेलै। एहि पैराडाइज मेन पावर में इंटरव्यू सहित के एकदम गारंटी के साथ में विदेश पठावे के काम हो रहल है। विस्तृत जानकारी के लेल संपर्क करी paradise international private limited, branch office Janakpur Dham, Bhramarpura Chowk, परिक्रमा सड़क। कॉन्टैक्ट 98 011 25 430, ISO 9001 2000 certified. Police कैला आयल छलियै, ओकरा पकड़ि के लगेलियै। एहनो कतौ भेलैया, करते कोई आ भरते कोई। की भेलै पप्पा? मोहना के पुलिस पकड़ि के लऽ गेलैया, कहै छलैया। विश्राम बाद समाचार में स्वागत अछि। मध्य प्रदेश के कृषि भूमि व्यवस्था तथा सहकारी मंत्री गोविंद न्यौपाने पत्रकार सबके सचेत आ संवेदनशील भऽ कऽ पत्रकारिता कर सुझाव देलनि अछि। शनि दिन जनकपुर धाम में नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी के भातृ संगठन समाजवादी प्रेस संगठन के प्रथम साधारण सभा में मंत्री न्यौपाने पिछला समय चर्चा कमेबाक नाम में पत्रकारिता गलत रास्ता दिस जा रहल कहैत एहि दिस सचेत बन पत्रकार सबके आग्रह कयलनि अछि। ओ पत्रकार के दक्षता अभिवृद्धि के लेल आवश्यक तालिम सब चलाबऽ सेहो पत्रकार सम्बद्ध संगठन सब संग आग्रह कयलनि। ल ठिक छ, तर त्यसमा पनि राम्रा छन् है, अनलाइनमा पनि राम्रा खबर आएका छन्, त्यसलाई धन्यवाद, त्यसलाई संरक्षित गर्नुहुनेछ र यस्ता कुराहरूलाई कसरी आफ्ना सदस्यबाट यस्ता कुरा नहुन दिने कुरामा तपाईँहरू सचेत हुनुहुन्छ भन्ने सुझाव र तपाईँहरूलाई भन्छु, अब जुन तपाईँहरूका सदस्य हुनेछन् तिनीहरूलाई खालि सदस्यता लिने नाउँमा, सङ्गठनमा 150 बनाउने नाउँमा बढाउन जरुरी छैन। तपाईँहरूले सङ्गठित समाजवाद बुझेका र यो नेपाललाई पुँजीवादलाई समाजवादले गभर्न गरेर अगाडि त्यसको नेतृत्वमा अगाडि बढाउने खालका विचार बोकेका पत्रकारलाई र त्यस खालका समाचार सम्प्रेषण गर्ने पत्रकारहरूको यो सङ्गठन बनाउन जोड दिनु होला, सङ्ख्यामा जोडी छैन। कार्यक्रम में मधेश आम संचार प्राधिकरण के अध्यक्ष श्याम सुंदर यादव पत्रकारिता क्षेत्र में लागल के संख्या बढ़ला संगे एहि क्षेत्र में विकृति बढ़ल बतौलनि। ओ पिछला समय पत्रकारिता ऊपर के विश्वास गुमैत जा रहल सेहो ओ बतौलनि। प्रवेश एकदम तीव्र गति में भऽ रहल छै, विभिन्न प्लेटफॉर्म लऽ के आबि रहल छै, मुदा पत्रकारिता संगे ओ सब जे छै विकृतिके बाढ़ि सेहो लऽ के आबि रहल छै। हमरा एना बुझाइए पहिले एक आधटा घटना सब होइ छलै पत्रकार दुर्व्यवहारके घटना सब। एखन हम प्राधिकरणके जिम्मेवारीमे छी, हमरा बुझाइ छै लगभग लगभग दैनिक रूपमे कोनो ने कोनो सूचना सब आबैत रहै छै, आइ फलनाके दुर्व्यवहार केलकै, हमरा वार्ड अध्यक्ष जी जे छै गारि पढ़ि देलक, हमरा जे छै अपन कार्यकक्षसँ निकालि देलक। एहि तरहक घटना सब जे छै काफी बढ़ि रहल छै। तहिना बृहत्तर क्षेत्र विकास परिषद के अध्यक्ष तथा वरिष्ठ पत्रकार शीतल शाह पत्रकार के हक हित के लेल अपना बहुत काज केने दावी केलनि। हमर अखनो चुनौती है, ड्रॉइंग डिजाइन से लऽ कऽ सब चीज अखनो है हमरा। और जते पैसा हमर कहली तऽ अखनी तक के इतिहास में जते पैसा हम बृहत ओ तऽ छोड़ि कऽ आयल छियै, आइ तोरी ओते खाता में कहियो रहले नहि, ओते छोड़ि कऽ आबऽ दे ओतने नहि। जब हम महासंघ महाधिवेशन करा के अलियै तऽ अपन पैसा अपने तिरल हमर पहिलो कार्य समिति होतै। लेकिन ई नीमन बात सबके अहाँ सबके कहऽ में लाज लगैया, कहि देबै तऽ कहीं ई होतै कि, लेकिन अगर जब कोनो बात होइ है तऽ श्रमजीवी के बात होतै। हमरा से बढ़ि कऽ श्रमजीवी कोई नहि छै यहाँ अखनो है, कते आदमी अगाडि बढ़ै छी आ हमर सम्पत्ति जे है से हमरा। कार्यक्रम में समाजवादी प्रेस संगठन के केंद्रीय अध्यक्ष विश्वमणि सुवेदी जिम्मेवार पत्रकारिता से मात्र समाजवाद के आधार तय हेबाक बतौलनि। ओ मूलधार के पत्रकारिता अपन जिम्मेवारी नीक से पूरा कर नहि सकला से वैकल्पिक पत्रकारिता के उदय भेल बतौलनि। आफ्नो जिम्मेवारीलाई वहन गर्न नसक्दा वैकल्पिक पत्रकारिता यसरी आएको त्यसले समाजमा थुप्रै विसङ्गतिहरू ल्यायो, हाम्रो पेसामाथि चुनौती ल्यायो। हाम्रो पेसामाथि ल्याएको चुनौती मात्रै मुख्य विषय होइन, सबैभन्दा ठुलो विषय भनेको मूलधारको पत्रकारिताले बाटो पिराउँदाखेरि मूलमा कस्तो खालको विसङ्गति जन्मिन्छ भन्ने कुरा आजको समाजलाई अध्ययन गर्यो भने हामी बुझ्न सक्दछौँ। कार्यक्रम में संगठन में आबद्ध पत्रकार सबके सहभागिता रहल छल। नेपाली कांग्रेस के नेता डाक्टर शशांक कोइराला राजनीति कहियो अपन नियंत्रण में नहि हेबाक बतौलनि अछि। शनि दिन नेपाल शिक्षक संघ जिला समिति ललितपुर के कार्यक्रम में ओ एना बतौलनि। ओ राजनीति में एकटा सुनल जायवला मुदा और दोसर हेबाक सेहो बतौलनि। कहियो अपन नियंत्रण में नहि अयबाक बात कहल राजनीतिक रहल हुनक तर्क छल। ओ राजनीति के उतार चढ़ाव में मनोरंजन कर सकवला मात्रे राजनीति कर सकबाक बतौलनि। मेडिकल अपरेसन गर्नुहुन्छ, 70 वटा जति I क्याम्पहरू गरेँ, लाखौँको अपरेसन गरेँ, रिजल्ट राम्रै भयो। तर राजनीति कस्तो हो भने एउटा कुरा सुनिन्छ हुन्छ अर्कै कुरा, कहिले पनि आफ्नो कन्ट्रोलमा हुँदैन। तर त्यसैमा पनि रमाउन सक्ने जुन व्यक्ति हुन्छ त्यसले मात्रै राजनीति गर्नुपर्छ। तपाईँलाई लाग्छ होइन अब त यतातिर जान्छ बाटो भन्दा उल्टै बाटो गइरहेको हुन्छ, जति प्रयास गर्दा पनि त्यो हुँदैन। मैले टिचिङ हस्पिटल नेता कोइराला अपना उत्पादन केने डाक्टर सब अखन पैसा पौला बाद मात्रे ऑपरेशन करऽ के लेल तैयार रहल आ विवेक नहि भेल डाक्टर अपना उत्पादन केने कहैत पश्चाताप भऽ रहल बतौने छलथि। नेपाली कांग्रेस के सांसद उदय शमशेर जबरा संसद के चालू अधिवेशन से शिक्षा ऐन पास करबाक उद्देश्य लऽ कऽ अपन पार्टी लागि पड़ल बतौलनि अछि। शनि दिन नेपाल शिक्षक संघ जिला समिति ललितपुर के कार्यक्रम में ओ शिक्षा ऐन के जल्दी से जल्दी पास कर कांग्रेस काज कऽ रहल बतौलनि। ओ जारी संसद के अधिवेशन से पास करबाक उद्देश्य राखि कऽ अपना सब आगा बढ़ल बतौलनि। ओ ललितपुर के नेपाली कांग्रेस में शिक्षक सबके भूमिका महत्वपूर्ण रहल सेहो बतौलनि। ओ अखन सेहो निजी विद्यालय में पढ़ाबऽ से बेसी सरकारी विद्यालय में पढ़ाबऽवला शिक्षक के तलब भत्ता अधिक रहल जिक्र केलनि। साथीहरू अहिले लागिरहेको हाम्रो प्रमुख अतिथिज्यू पनि लाग्ने हुनेछ र हामीहरू सबै लागेर यस पार्लिमेन्ट्री सेसनमै हामीले पास गर्ने हामीहरू सबैको उद्देश्य पनि राखेर हामी अगाडि बढेको छौँ। आज हाम्रो प्रमुख अतिथिज्यूलाई पनि भन्न चाहन्छु, ललितपुर जिल्लाको नेपाली काङ्ग्रेसमा शिक्षकहरूको भूमिका अत्यन्तै महत्त्वपूर्ण भूमिका छ। शिक्षक सङ्घ र यहाँका शिक्षकहरूले पार्टी सरकारी विद्यालय में अध्ययन करावाला शिक्षक के सेवा सुविधा अधिक भेलो पर निजी विद्यालय से सरकारी विद्यालय में विद्यार्थी के संख्या कम होइत जनाइ गंभीर विषय भेल सेहो ओ बतौने छलथि। जनकपुर धाम में विस्डम ट्री इंटरनेशनल नामक स्कूल संचालन में आयल छै। शनि दिन विद्यालय व्यवस्थापक पक्ष पत्रकार सम्मेलन क कऽ विद्यालय के विषय में जानकारी देलक अछि। पीजी सँ कक्षा 5 धरि संचालन में आयल ई स्कूल में विज्ञान, संगीत, रोबोटिक, गणित, कंप्यूटर पुस्तकालय, अंतर्राष्ट्रीय मापदंड के स्मार्ट बोर्ड सहित के सुविधा रहल स्कूल के संस्थापक एवं मैनेजिंग डायरेक्टर गौतम अग्रवाल जानकारी देलनि। ओकरा एक्स्ट्रा एक्टिविटी कुछ भी नहि मिलै छै, ओकरा नहि मिलै छै, नहि थकै छै, घरमे गेम खेलै छै, ओकरा अपना सब नहि मना कऽ सकी। अपना सबके टाइममे बगल बगलमे चौर छलैए, फील्ड छलैए, साथी छलैए, अपना सब जाके कुछ कुछ खेल लै छलियै, थाकि जाइ छलियै, रातिमे आके कुछ पढ़ै छलियै, खाइ छलियै, सुतै छलियै। तब हेल्थ भी आओर मेंटली दुनू बच्चा सब एकटा गेममे ही प्रायोरिटीमे जा रहल। तब सब हमसब एकटा इएह कहली कि एकटा खेलके साथ साथ पढ़ाइके साथ साथ खेलो हो। नंबर 1 बच्चा थकतै तऽ घरमे ओकरा कहऽ लागी तऽ हेतै पेरेंट्सके जे तू जे है इसकुलमे खेलके अयबे कैले, फेर घरमे तोरा गेम कैला चाही, हमरा जोरे टाइम स्पेंड। एहिना विद्यालय के शिक्षक लव झा विद्यार्थी के परंपरागत किताबी ज्ञान बाहेक जीवन उपयोगी शिक्षा समेत देबाक उद्देश्य सँ ई विद्यालय खोलल गेल बतौलनि। जोड्ने प्रयास गरेका छौँ। संस्कार के भएको छ, अहिलेको जुन विकृति छ, मोबाइल हेर्ने, टेलिभिजन हेर्ने बच्चाहरूको के भइहालेको छ भने एकछिन पनि मोबाइलभन्दा टाढा हुन सक्छ। चाहे त्यो मेरो बच्चा होस्, चाहे हजुरहरूको बच्चा होस्, चाहे यो समाजको बच्चा होस्, त्यो मोबाइलको बिना एक सेकेन्ड पनि। विद्यालय अंतर्राष्ट्रीय आईएसओ मान्यता प्राप्त रहल सेहो दावी कयल गेल छै। कार्यक्रम में प्रधान अध्यापक डीजो जेके लगायत के सहभागिता रहल छल। नेकपा माओवादी केंद्र के उप महासचिव वर्षमान पुन नेपाल के आवश्यकता नेपाली जनता के आकांक्षा अनुसार विकास हुन नहीं सकल बतौलनि अछि। प्रथम शहीद स्मृति बागमती प्रदेश रनिंग शील्ड भलिबल प्रतियोगिता तथा शहीद बेपत्ता परिवार सम्मान कार्यक्रम के शनि दिन काठमांडू में संबोधन करैत ओ एना बतौलनि। ओ गणतंत्र के पिछला 15 वर्ष में और तीव्रता के साथ विकास भेल दावी कयलनि। उदाहरण प्रस्तुत करैत उप महासचिव पुन पंचायत काल में 7,500 रास्ता बनल में पिछला बहुदल के संसदीय समय में 18,000 किलोमीटर पहुँचल आ अखन 1 लाख किलोमीटर रास्ता पहुँचल दावी कयलनि। राष्ट्रिय स्वाधीनताको विषयमा, त्यसैगरी समग्र समाज नेपाली समाजको प्रगति अग्रगतिको सन्दर्भमा चिन्ताहरू व्यक्त गर्ने गर्नुभएको हामीले सार्वजनिक रूपले सुन्ने गरेका छौँ। हामीलाई जानकारी रहेको छ कि देशमा भविष्य छ कि छैन, देश बन्छ कि बन्दैन। उप महासचिव पुन युवा सब देशक भविष्य के विषय में, राष्ट्रीयता के विषय में, राष्ट्रीय स्वाधीनता के विषय में आ समग्र नेपाली समाज के प्रगति आ अग्रगति के संदर्भ में चिंता व्यक्त कर रहल बतौने छलथि। आप व्यावसायिक विश्राम, विश्राम बाद बाँकी समाचार लके। इमान्दारिताको साथ मेहनत गरेपछि फल त पक्कै पाइन्छ। इमान्दारितासँगै सफल हुनको लागि साथ चाहिन्छ। म मेरो व्यवसायमा सफल हुनुमा मलाई नेपाल टेलिकमको बलियो साथ छ। हाम्रा देशभर रहेका कार्यालयहरूमा सहज रूपमा सम्पर्क गर्नको लागि नेपाल टेलिकमको 4G लगायत लिज लाइन इन्टरनेट र CUG सेवाले ठुलो सहयोग पुर्याएको छ। नेपाल टेलिकम, राष्ट्रको सञ्चार। भ्यासलिनको ग्लिसरिन र जेली फर्मुला त्वचाको 10 लेयर भित्र गई सुक्खापनलाई फेरि आउनबाट रोक्दछ। नियमित रूपमा भ्यासलिन प्रयोग गर्नुहोस्, सुक्खापनलाई टाढा राख्नुहोस्। विश्राम बाद समाचार में स्वागत है। नेपाल चिकित्सक संघ जनकपुर अंचल कमिटी के अगुवाई में मैराथन दौड़ कयल गेल छै। नेपाल चिकित्सक दिवस के पूर्व संध्या में शनि दिन मैराथन दौड़ प्रतियोगिता के आयोजन कयल गेल छै। समाज के लेल चिकित्सक आ चिकित्सक के लेल समाज मूल नारा के साथ मनाओल गेल 74वां नेपाल चिकित्सक दिवस के अवसर में आयोजित मैराथन दौड़ में चिकित्सक नर्स लगायत के सहभागिता रहल नेपाल चिकित्सक संघ जनकपुर अंचल कमिटी के महासचिव रामज्ञान यादव बतौलनि। डक्टर्स डे को उपलक्ष्यमा भोलि फागुन 20 गते नेप्लिज डक्टर्स डे छ र त्यसको लागि हामीले आज पहिलो दिन 2 मार्च हामीले म्याराथन राखेको छौँ, बृहत म्याराथन। यसलाई हामी एनएमए म्याराथन 2024 नाम दिएको छौँ र यसमा चाहिँ यहाँ यो प्रदेशमा भएका चिकित्सक तथा स्वास्थ्यकर्मीहरू, त्यसमा नर्स, ल्याब, पारामेडिक्स सबै इन्क्लुड गरेर हामीले बृहत म्याराथन गर्छौँ। स्वस्थ नागरिक निर्माणक लेल व्यायाम आवश्यक रहल संदेश देबाक लेल 7 किलोमीटर के बृहत मैराथन दौड़ कयल गेल सेहो यादव जानकारी देलनि। फागुन 20 गते रवि के नेपाल चिकित्सक दिवस के अवसर पर कऽ मध्य प्रदेश के वर्तमान स्वास्थ्य के स्थिति आ स्वास्थ्य के सूचकांक सुधार के लेल अगिला योजना के विषय में बृहत परामर्श समेत कयल जेबाक ओ जानकारी देलनि। परामर्श में मधेशक स्वास्थ्य मंत्रालय के सचिव, स्वास्थ्य निर्देशनालय के निर्देशक, आपूर्ति शाखा के निर्देशक लगायत के सहभागिता रहत। त्रिदेशीय T20I series में नेपाल नेदरलैंड्स विरुद्ध 6 विकेट के जीत निकाल सफल भेल छै। त्रिवी मैदान कीर्तिपुर में नेदरलैंड्स देने 121 रन के लक्ष्य नेपाल 15.1 ओवर में 4 विकेट के क्षति में पूरा केने छल। नेपालक लेल कुशल मल्ल 2 आ दीपेंद्र सिंह ऐरी 4 रन बनाकर not out रहल छल। एहिसँ पहिने कप्तान रोहित पौडेल 46 रन के योगदान देने छल। आउट हुअसँ पहिने ओ 34 बॉल में 3 चौका आ 1 छक्का प्रहार केने छल। तहिना गुलशन झा 38 रन बनौने छल। ओ 36 बॉल में 2 चौका 1 छक्का प्रहार केने छल। ओहिसँ पहिने ओपनर कुशल भुर्तेल आ आसिफ शेख तेसर ओवर में आउट भेल छल। 8 बॉल खेलने कुशल 1 चौका 1 छक्का प्रहार कऽ कऽ 12 रन बनौने छल। तहिना 8 बॉल खेलने आसिफ 1 चौका प्रहार कऽ कऽ 8 रन बनौने छल। एहिसँ पहिने टॉस जीत कऽ पहिने बैटिंग केने नेदरलैंड्स के नेपाल 120 रन में ऑल आउट केने छल। नेपाल के प्रतीश जीसी समग्र में 3 विकेट लेने छल। तहिना करण केसी आ कुशल मल्ल 2-2 तथा दीपेंद्र सिंह ऐरी 1 विकेट लेने छल। अभियसली म्याचेस खेल्न पाउँदाखेरि राम्रो लागिहाल्छ। अब जति नेटमा खेल्दा जति त्यो म्याचभन्दा बाहिर प्र्याक्टिस गर्दा प्रेसर हुँदैन त्यतिकै प्रेसर हुन्छ नि त म्याचमा। त्यही भएर नम्बर अफ म्याचेस जति धेरै कम्प्लिट भएको जस्तो लाग्यो, अनि त्यो भएर चाहिँ सजिलो। अब पिछलो 2 म्याचको कुरा गरौँ, अब हामीहरू एकदमै राम्रो क्रिकेट खेल्यौँ। रिजल्ट हाम्रो फेभरमा भएन त पनि हामी एकदमै म्याचलाई क्लोज लग्यौँ। सो त्यसको रिजल्ट हो अभी त्यो नेक्स्ट। जीत संगे नेपाल सीरीज के फाइनल में पहुंचल छै। अंक तालिका में नेपाल और नेदरलैंड्स के समान 4-4 अंक रहल छै। काल्हि होवला नामीबिया नेदरलैंड्स बीच के नतीजा से नेपाल संग फाइनल कोन टीम खेलबाक से निष्कर्ष लागत। फाइनल मंगल दिन हैत। साफ अंडर 16 महिला फुटबॉल चैंपियनशिप अंतर्गत नेपाल बांग्लादेश संग पराजित भेल छै। 4 राष्ट्र के प्रतिस्पर्धा रहल साफ अंडर 16 नेपाल में शुक्र दिन से शुरू भेल छै। ई प्रतियोगिता के दोसर खेल में नेपाल सैन्य के बांग्लादेश संग 2-0 गोल से पराजित भेल छै। सादो बाटो स्थित एन्फा कॉम्प्लेक्स में बांग्लादेश के सोरबी प्रीति 2 गोल केने छल। जीत संगे बांग्लादेश पहिल खेल से 3 अंक जोड़ सफल भेल छै। समान खेल से भारत सेहो 3 अंक बनौने छै। भारत पहिल खेल में भूटान ऊपर 7-0 से जीत हासिल कर सफल भेल छल। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। स्वाधीन मधेश जन अभियान द्वारा शनि दिन जनकपुर धाम में जंजीर सहित प्रदर्शन। मांग पूरा नहीं होब धरि घर नहीं घुरबाक लघुवित्त आ मीटर ब्याज पीड़ित के चेतावनी। भारत संगे सीमा जुड़ल क्षेत्र में राष्ट्रीय झंडा राखबाक सुनसरी जिला प्रशासन कार्यालय के निर्णय। त्रिदेशीय T20 series अंतर्गत शनि दिनक खेल में नेपालक जीत, नेदरलैंड्स 6 विकेट से पराजित। आ अंडर 16 महिला फुटबॉल चैंपियनशिप अंतर्गत शनि दिनक खेल में नेपाल पराजित, बांग्लादेश जीतल। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।